अरे रुको भऽ ना। गेलै। अरे जाने दो ना। दरोगा जी छोड़ू बस ना। बस बस हो गया, रुको ना, जाने दो ना। दरोगा जी छोड़ू ना। अरे ऐसे कैसे छोड़ देंगे, पैसा दिए 500 रुपया ना, रुको ना। की बात छै, एकोटा मुल्ला नहि फंस रहल छै, कक्कर मुँह देख के। ओ हेलो हेलो दरोगा जी। हाँ, क्या हुआ? की हाल खबर? ठीक है। इम्हर सुनू ना। बोलो। अहाँ उदास लगै छी। नहीं, बस एक ठो एफ I R कराने आया था ना थाना में, उसी को जा रहा हूँ चेताने के लिए। ओ दरोगा जी। हाँ। मन होखी तऽ बोली ना। मन होखी तो बोल, कुछ समझे नहीं। मतलब जिंदगी में इंटरटेनमेंट कते जरूरी होइ छै की। अच्छा अच्छा, इंटरटेनमेंट, हाँ। चलू ना। चलू ना, कुछ समझे नहीं। किछु कमो पाइ दऽ देबै तऽ भऽ जेतै। अच्छा अच्छा, ये बात ओना है। तऽ हमर फीस हाई फाई छै। कितना फीस है? फीस? हाँ। 5000। 5000? हाँ। लेकिन 5000 तो नहीं दे सकते हैं तुम्हारे ना शरीर ना के हिसाब से। अहाँ से 5000 हम लेबो नहीं करब। हाँ, कितना देंगे? चलू 2000 दऽ देबै। 2000 नहीं देंगे, 500 रुपया देंगे। देखो जो तुम्हारा शरीर है, हाँ। उसके ज्ञान है तुम्हारा शरीर का रेट 500 रुपया। अच्छा। उससे ज्यादा नहीं दे सकता हूँ। ठीक छै, ठीक छै। उससे पहले कि कितने के पास तुम गई होगी। देखू उ सब बायोडाटा अहाँ जान के की करब की। हाँ, अहाँ चलो। पुलिस वाला छी। हाँ, हाँ। आम खाए से मतलब राखू, गुठली गिनऽ से की मिले वो वाला तो ये। है ही, बस 10 मिनट का खेल है क्या। लेकिन 500 रुपया दूंगा, उससे ज्यादा नहीं दूंगा। अच्छा, अब अहाँ 500 रुपया देब आ हम 500 रुपया लेबै से के देखऽ गेलै? चलू ना, सब किछु पाइए नहि होइ छै। अरे कोई देखेगा नहीं तो? कोई नहीं देखत। इधर कोई नहीं आता, तुम्हारा ही इलाका है। एतऽ गलिया के इलाका छै। बस जाउ दरोगा जी। सुनो दरोगा जी। अरे रुको भऽ ना। गेलै। अरे जाने दो ना। दरोगा जी छोड़ू बस ना। बस बस हो गया, रुको ना, जाने दो ना। दरोगा जी छोड़ू ना। अरे ऐसे कैसे छोड़ देंगे, पैसा दिए 500 रुपया ना, रुको ना। दरोगा जी छोड़ू ना। अरे रुको ना। दरोगा जी छोड़ू ना। बस बस हो गया हो गया हो गया। कहलहुँ कि आइ जे गेलियै रहए सिनेमा देखै लए, एतेक नीक लगलै हमरा की पता आ, लेकिन चलू जल्दी। ठीक है दीदी, पर्स लऽ कऽ गेल छलहुँ, कथी सब लेबै? ले लियै, एहिमे कनि लिपस्टिक लेलियै, सिन्दूर सब लेलियै आ टिकली पता नहि रहै, वएह सब लेलियै। हँ, वएह सब। सुनू ना दीदी, हे कथी दिन के आवाज अबै छै? हैया। तब ना हो दियो ना पहले। अरे कुछ के आवाज आबि रहल छै। अरे जाए दो ना, ना फटफट। सुनै छियै? चुप चुप। जल्दी रुक रुक रुक, भऽ गेलै। कथी कहै छै भऽ गेलै भऽ गेलै? कहै छै भऽ गेलै भऽ गेलै, किछु नहि बुझै छै। कथी कहै छै भऽ गेलै भऽ गेलै? देखियौ ना। अरे 500 रुपया देलहुँ हन, एना केना छोड़ि देब? 500 रुपया सभे। 5000 दियौ। की कोनो हटिया पेठिया छै जे एतऽ 500 रुपैआ देलियै हन आ छोड़ि देलियै? कथी कोन सामान बेचै छै? लियौ। किया नहि गेलियै तऽ एहि जंगलमे कोन सामान बेचै ये दाय, ये दाय, ये छोड़ू ना। अरे रुकू ना। भऽ गेलै दरोगा जी। गे म्या, गे म्या। कहाँ भेलै हन? अभी टाइम है कम। कथी कहै छै जे टाइम दू छै? मिनट और बस, वही वाला है। चलबै ओ देखै देखै लए? चलू ने, देखै छियै। कथी कहै छै 500? चलू तऽ जल्दी। अच्छा लगे, मजा आबे। चलू ना जी, छोड़ू ना, छोड़ू ना हमरा। बाप रे बाप, एते बड़ी मजा हाँ? है, अहाँ पुलिस छी के पुलिस के झोर छी? एकरा देखियौ तऽ आज लड़की ई अहाँ की कहियै? अहाँ बाप रे। आगे हमरा साथ जबरदस्ती करै छलो। अरे यहाँ के बेटी छियै? हाँ? देखियौ ने, यहाँ के बेटी छियै? अंगना मे छलै अखने। हाय, मैं जबरदस्ती नहीं किया हूँ, ये धंधे वाली ये धंधा करती है। जबरदस्ती तो नहीं अरे अरे पहले मेरा बात सुनो ना, ये धंधे वाले धंधे करती है, 500 रुपया लेकर आता जुबान झिकले रखने हर बात आ जाबे को बेटा। हूँ। जुबान झिकले? पूछो तो अपनी बेटी से, हम रास्ते से जा रहे थे, बोला कि 500 रुपया दीजिएगा। 500 रुपया, 500 रुपया में ई लड़की एहन शरीफ छै, कखनो ने कहतै जे चल छै। ई तऽ हम समाज में गंदगी फैला रहल छी। पुलिस एकटा होइ छै जे पूरे समाज के रक्षा करै छै, देश के रक्षा करै छै, लेकिन ई यहाँ की करै छी जे तोरी माँ बहिन से? अरे मैं रक्षा करने वाला हूँ, लेकिन इसने हमको बुला करके लाया जो 500 रुपया दीजिए। ना ना तोहर के लिए कहै छियौ माय गे, हम नहीं बजेलियै। हमरा ई कहलक कि चुप हो ये दीदी। झूठ नहि बाजि सकै छै कखनो ने, से बुझलियै? ये दीदी चुप हो। ई जे छै ने गिरगिटी ने तऽ रंग बदलै छै। अरे हाँ। पुलिस सब ई धंधा छै, अच्छा अच्छा पुलिस एहि पापी के चलते ओहो जे छै बदनाम होइ छै, लेकिन एकरा जे छै से शोभा खराब अभी सबक अरे सिखा हम देबै। ऐसा कुछ भी नहीं किया, वो अपने मर्जी से करवा रही थी। आ ये धरा चल मोरकी बकवा एते गो जे छै से तोरा हरा करके ना। मैं कहता हूँ कि तुम लोग छोड़ दो मुझे, नहीं तो तुम लोग के साथ बहुत बुरा होगा। अच्छा अपना बुरा हेतै सुन। तुमको पता नहीं कि कानून के हाथ कितना लंबा होता है, किसी ना किसी चीज में फंसा देंगे और तब दोनों को अंदर ए कर देंगे। पापी, तू कानून के हाथ तऽ लंबा होइ छै, लेकिन एक बात जे छै से कान खोल के सुन ले, जाके तू पुलिस छै वर्दी वाला, हम उ कहि रहल छियौ, जनता के जे छै से तोरो से हाथ लंबा होइ छै आ केना होइ छै से अभी सिखाबै अरे मैं कुछ नहीं किया, ये लड़की जबरदस्ती मुझे पकड़ करके जंगल में लाया है। 5000 5000 बोल रही थी, 500 पर बात किया तब आकर रही। बाबू ये बात सही बताओ तो। सब गलत बात छै। क्या तो तू हमर जैधी ने, तू हमर बेटी दाखिल छै। गलत बात छै, कहियो भऽ सकै छै चाची, अहाँ शपथ कहै छी, नहि। हम ई पुलिसवा के संगे हम गलत कऽ सकै छी। अरे कितना कितना झूठ बोल रही। पकड़ो अपने जे भूत नहीं तकरा हम अभी खेला रहल छी, देखिया गिरगिटी नहीं तो रंग जे बदलक है। पकड़ो पहले। अरे मैंने कुछ नहीं किया। कुछ नहीं किया है, सब है, हम देखा दे छबी। गर्दन में लगा। बहुत पकड़ ना मैं आगे पकड़ने छियो, हाई पकड़ू, ये एने से पकड़ू, अभी हम भूत है सब के हम देखाबै छी। चल। अरे मुझे छोड़ दो। जा दू जा दू, छोड़ दे, रुक रुक, पहले पहले क्रांति पूछ दे, पहले ई पहले बता जे तू किया जे छै से ई बेटी के साथ खिलवाड़ के लिए। अरे हम मासूम नहीं बच्चा किया, ये के साथ? लड़की धंधे वाली है, धंधा करती है। धंधा धंधा वाली करे है, धंधा वाली तोहर माय बहिन नहीं धंधा वाली। हां तोरा नहीं मारल हो हो ना एको लाज शरम तो ये सब ई समाज में गंदगी फैलावे के आज जे छोड़ देबै दीदी तऽ काल्हि फेर जे छै से एकर मन बढ़ि जेतै, आ एक मासूम के बच्चा के साथ एते खिलवाड़ केलकै, काल्हि कोनो लड़की साथे करतै। गर्दन काट दे एक हम गर्दन रुक सब में अथी करै छै। अरे छोड़ दो मुझे। अरे मुझे छोड़ दो। अरे मुझे छोड़ दो। अरे मुझे छोड़ दो। जा देखिया पुलिस के केहन जे छै से महद छै, देखी जुआन बुझै छलै अपना आपके बड हम वीर छी, वर्दी देखाबै छलै, वर्दी के गर्मी एखन निकलि गेलै। रह दे बजर खसुआ टटीबा मुड़ी मचरा। हाँ खोल दे चाची, खोल छोड़ दियौ ना। रुक ने पहिले रस्सी हटा दे छी। छोड़ दियौ गे। चल ना, मरि गेलै। चल ना, मरि गेलै मरि गेलै कर तोरा आइमे बुझाया कर रखी छलौ, मरि गेलै मरि गेलै तो रस्सी निकालू एहिमे। रस्सी जल्दी। कहतै कोइ अपन मारि देलकै, मरि गेलै कतौ गेल छलै रातिमे सुनू। रस्सीमे की। अहाँके बेटी अहाँ से ज्यादा हमरा दर्द भऽ रहल छै, लेकिन बेटी के कंट्रोल रखू, घर से बाहर नहीं निकल दियौ, समय साल बहुत अरे खराब छोड़ छै। रखने छलै अंगना में, आ तब कतौ समझली? कतौ एलै देखियौ ने पहिले, जकरा काल भऽ गेल चल ने कतौ बियाह आइ आइ कऽ दऽ के देबै, कऽ देबै एकरा सुनू के। तऽ आइ आइ दऽ के लिए बाजार से अगर हम रोड धने चल जइतौ तऽ आइ की गति है तोरा बेटी के। ठीके कहै छियै, यहाँ लेकिन नहि बात- रहितियै तऽ कतऽ ई बात की न तऽ होती है। बिना माय के साथ के लिए तू अकेला कहियो नहीं से निकली, नहीं बुझै है। जेना कि आज देखी पापी के की खराबी तऽ छै। पुलिस वाला के लेकिन सुन। केलको हन तऽ पब्लिक की करतौ? सुनू से ने, कह ना। घर में समझेबे बेटी के, लोक जान जाता के तो जल्दी हाँ, चल। भागू। हाँ, चल के चल। भागू एने भागू, आओ नहीं आओ नहीं भागू।